लहर ने ललकार हेतै, मिथिला के जय जयकार हेतै। ई गीत से अहाँ सब बुझि गेल छियै कि हमरा संगे आइ के जुड़लखिन हँ। हमरा संगे मिथिला के एकटा सुपरस्टार सिंगर राजीव रंजन भाई जुड़ि गेलखिन हँ और हमरा उम्मीद यऽ कि अजुका एपिसोड अहाँ सबके बहुत नीक लागत। राजीव भाई, स्वागत अछि अहाँके नानी कहानी के विशेष लाइव में मिथिला के बात कुंदन के साथ जी में। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत आभार अहाँके जे हमरा एहि आबैके मौका भेटल और अहाँके एतेक स्नेह प्यार जे छै से भेटल। राजीव भाई, अहाँ मतलब ई जे गीत से जे स्पेशली एंट्री करलिए ना, ई गीत एकटा एहन छै जे मिथिला के घर घर में जगह बना लेने यऽ और अपना सब में मिथिला में बहुत कम एहन गीत छै जे यूथ के जोड़ि पाबै छै। तऽ हमरा आइ बहुत सौभाग्यशाली छै जे गीत के हम खुद से खुद मतलब हजारों बेर सुनने छी और ओ गीत के स्टार सिंगर हमरा संगे छथि जुड़ल, तऽ हमरा लेल बहुत बढ़िया, मतलब बहुत नीक लागि रहल यऽ। तऽ राजीव भाई के बारे में बता दी। राजीव भाई जे छै मिथिला के अखन लीडिंग सिंगर में से एक छथि और मिथिला में बहुत सिंगर छथिन, लेकिन राजीव भाई बहुत कम टाइम में अपन पहचान बनेने छथि और ई दरभंगा जिला के डुमरी गांव से छथि जे सुपौल बिरौल के पास छै। राजीव भाई, केहन लागि रहल छै अपन सब अपना सब बैसल ये मिथिला में? एक्साइटेड छियै कि नहि? एक घंटा मस्ती मजाक सब किछु हेतै कि नहि? जी बिल्कुल बिल्कुल, बहुत एक्साइटेड छी हम और बड़ नीक हमरा लागि रहल यऽ जे नानी की कहानी पे जे हम जे छै से देखै छलहुँ कलाकार सबके आबैत, आइ हमरा मौका भेटल जे छै से आबैके, तऽ हमरा जे छै से बहुत ज्यादा ही नीक लगैया, बहुत मजा आबि रहल यऽ जे छै। जी, तऽ राजीव भाई के बहुत सारा गाना जे छै अहाँ सब देखैत हेबै। एकटा देखियौ हमसब कैप्शन में डालने छी, राजीव भाई के कोनो भी प्रोग्राम अहाँ सबके बुक करबाक रहत हिनकर नंबर हम एतऽ फीड कऽ देने छी, ओतऽ से अहाँ सब कॉन्टैक्ट कऽ सकै छी। तऽ राजीव भाई, अहाँ से मतलब हम चाहै छी लाइव के शुरुआत ने, ठीक छै, एकटा कोनो गीत के साथ दू लाइन भऽ जाय, ओहिके बाद अपना सब बातचीत के दौर आगू रखबै। जी बिल्कुल, एकटा सबसे पहिले श्रोता सब जुड़ गेलै हन? हाँ जुड़ गेलै, करीब 50 आदमी जुड़ल श्रोता सब जी। एक्चुअली हम देख कमेंट नहि देख पाबै छी तऽ हुनका सबसे माफी चाहब। स्ट्रीम यार्ड पर, हाँ जी जी, हम कमेंट बता देब जे जे कमेंट रहते। जी बिल्कुल बिल्कुल, हाँ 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 जी जी। सबसे पहिले जतेक भी श्रोता बंधु श्रोता भगवान जुड़ल छी सबके हमर क्रमबद्ध प्रणाम स्वीकार करी सब गोटे। और एहि लाइव में कोनो त्रुटि होय तऽ अपना राजीव रंजन के क्षमल जाओ और बाकी पूरा कोशिश रहते अहाँ सबके इंटरटेन करे के। और आइ नानी की कहानी पेज से हम लाइव छी अहाँ सबके बीच। और सर्वप्रथम हम अपन मिथिला वर्णन प्रकाश झा जी के लिखल एकटा सुनाबी। हम गर्व कोना नहीं करिए हम छी मिथिला धाम के, हम गर्व कोना नहीं करिए हम छी मिथिला धाम के। जत शिव के कहै छन उगना और पहुना राम के, हम गर्व कोना नहीं करिए हम छी मिथिला धाम के, हम गर्व कोना नहीं करिए हम छी मिथिला धाम के। ई गाम छियन विद्यापति के कवि कोकिल कहो कहाबथ के, ई भक्ति भाव के गीत अहाँ के सुनाबथ के। ई महाकवि विद्यापति छथि बिस्फी गाम के, हम गर्व कोना नहीं करिए हम छी मिथिला धाम के, हम गर्व कोना नहीं करिए हम छी मिथिला धाम के। जी भाई, बहुत गर्व छै और गीत जे लिखने छथिन प्रकाश भाईजी बहुत बढ़िया लिखने छथिन। और ई गीत के हरे अहाँ जते ना गीत गबै छी ना, लागै छै गीत अहीं के लेल लिखल छै। से एकटा बहुत मतलब बहुत सिंगर संगे एकटा होइ छै कि मतलब पूरा गीत लागै छै अहीं के लेल लिखल छै। आ बहुत हमरा नीक लागल ई गीत सुनि कऽ। तऽ सबसे पहिले हम जानऽ चाहै छी राजीव भाई, ठीक छै, कि अहाँ मतलब कहिया सोचलियै कि हमरा सिंगर बनबाक यऽ, इएह लाइन मे हमरा आगू बढ़बाक यऽ? जी, एक्चुअली की छै, हम सोचलियै नहि, ई तऽ एकटा गॉड गिफ्टेड होइ छै। और गॉड गिफ्टेड जे छै से ओ तऽ भगवान जहन धरती पर किनको भेजै छथिन तऽ ओ ओहिके संगे जे छै से हुनका भेजै छथिन। लेकिन आइ के डेट मे हम देखै छियै एकदम अलग भऽ गेल छै। खास कए कऽ मिथिला मे देखै छियै, केओ आदमी खराब नहि मानब, जे राति मे सपना देखलै जे हमरा गीत गाबऽ आबैया, आ भोर भेने जे छै से स्टेज प्रोग्राम करऽ लागै छथिन। जी, वही छै, हमहूँ बहुत के नोटिस करने छियै। जी जी जी, नहि ओकरा सुरके ज्ञान छै, नहि लयके ज्ञान छै, नहि तालके ज्ञान छै। ठीक छै, शौख एकटा दोसर चीज होइ छै, अहाँ शौखके लेल एकटा दूटा गाना गाबू, लेकिन ई चीज गॉड गिफ्टेड होइ छै। और एहि चीजके सब गोटेके मानऽ पड़त जे आवाज जे छै से गॉड गिफ्टेड होइ छै और भगवानके ई देन होइ छै। हम तऽ बचपनेसँ गाबै छलहुँ रहए, तकरीबन जहियासँ हमरा बुद्धि आयल हम गाना गाबै छी। जी, आज ई पॉइंट कहलियै ने, एहिमे एकटा चीज देखो, गॉड गिफ्टेड तऽ भगवान गला दै छथिन, ओहिके निरंतर मेहनत, निरंतर अभ्यास, निरंतर रियाज, ई सब अहाँ सब करै छी, ताहि दुआरे अहाँ सब टिकल छी आ कंटिन्यू अपन एहि लाइन मे आगू बढ़ैत जा रहल छियै। लेकिन सबसँ पहिलुक सवाल जे हमरा हजारो आदमी कमेंट करलथि, अहाँके ई कहिया एहसास भेल कि एबे जे गोरी हमर मिथिला मे टुटतो गुमान सहरसा जिला मे ई गीत हिट भऽ चुकल छै, वायरल भऽ चुकल छै, ई कहिया अहाँ बुझलियै? ई एक्चुअली हम मुंबई से लॉकडाउन के टाइम में आयल रही, फर्स्ट लॉकडाउन जे भेल रहे, तऽ मुंबइयो में हम एक्चुअली एहि चीज से गीत संगीत से बचपन से जुड़ल छी। मुंबइयो में हम इएह चीज करै छी, संगीते से जुड़ल चीज। तऽ मुंबई में से एलहुँ तऽ हम बहुत रास गीत सब गेलियै। गौतम जी छै, डीजे गौतम जी, हुनका माध्यम से बहुत सारा गीत भेलै। तऽ ई एकटा ओ म्यूजिक देलथि हमरा, कहलथि जे छै से एहि म्यूजिक पर अहाँ गाना गाउ। तऽ म्यूजिक हमरा बढ़िआँ लागल, तऽ हमरा मतलब कॉन्सेप्ट रहए जे नहि किछु यूनिक होइके चाही और एकेटा चीज, मतलब जे गवैया सब एलखिन गाबि देलखिन चलि गेलखिन। हमरा ई एक्चुअली हम भोजपुरी इंडस्ट्रीसँ शुरुआतेसँ जुड़ल रही, कामो केलहुँ बहुत दिन, तऽ किछु ने किछु मतलब ओतुका चीज जे छै से माइंडमे हमरा रहए जे अपना मिथिलाके जतेक भी जिला छै ओहि जिलाके जे छै से साथमे लऽ कऽ आ जिलाके जे यूनिकी छै, जे बारीकी चीज होइ छै, जी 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 देखाबैके जे छै से कोशिश केलहुँ हम। एहिना पवन सिंह भोजपुरी मे करै छथिन, हरेक जिला के समेट कऽ करेने छथिन उएह टाइप के। जी जी जी, अहाँ जे छै से सही केलियै, अहाँ पकड़ि लेलियै बात के। ओना पवन सिंह के प्रॉपर हम नहि, लेकिन हमरा ई नहि नहि नहि, एकटा मतलब आइडिया होइ छै ओकर यूनिक तरीका से, हम ओहि पर नहि कहि रहल छी। मतलब एकटा बात हमर माइंड मे ई आयल छलै जहन गीत सुनने छलहुँ, कहलियै एहिना भोजपुरियो मे होइ छै आ बहुत नीक तरीका से अहाँ करलियै, कोनो धुन कॉपी नहि, कोनो लिरिक्स कॉपी नहि, अपन सब किछु छलै। जी, धुन तऽ कॉपी कहि सकै छियै, धुन तऽ खैर कॉपी छलै, लेकिन लिरिक्स और थीम जे छै से एकदम अलग रहै। अंकेश जी एहि पर जे छै से अपन सुन्दर संरचना केलथि और ई जे गीत जहिया बनलै तहिये से हमरा तऽ ओना नहि विश्वास रहै जे हिट भए जेतै, जेनाहिते सब गीत गेलियै तेनाहिते हम इहो गेलियै, लेकिन रिस्पॉन्स जे छै से बाँकी जनता सबके बढ़िआँ भेटै छलै नहि। आओर खास कए कऽ गौतम जी हमरा हरदम कहै जे ई गीत अहाँके हिट यऽ, ई गीत एक दिन हिट हेबे करतै, लेकिन हम बुझियै जे ठीक छै ओनाहिते कहै छथिन, लेकिन जनता सबके आशीर्वाद, हिनकर सबके स्नेह प्यार आओर जे छै से एतेक हमरा भेटल, हम गर्व महसूस करै छी आब अपने आपमे। तऽ ई गीत के बारे हम बता दी, जतऽ हम रील्स देखै छलियै ने तबे एहिमे जे गोरी हमर मिथिला मे टुटलो गुमान सहरसा जिला मे, ई करीब 2 साल चललै हमरा संगे। एना स्क्रॉल करलहुँ तऽ रील्स मे आबि जाइ छलै। हम मिथिला के बात कुंदन के साथ स्टार्टो कऽ देलियै, एक से एक कलाकार आबि गेलखिन। क्षमा चाहै छी, लेकिन सच्चाई ई छियै, हमरा नहि पता छलै कि अहाँ ई गीत गेने छियै। और ओहिके बाद हम जहन एक जगह ताश दोस्त सब संगे खेलाइ छलियै संडे के, हम कखनो कखनो मतलब नहि फील के ताश ताश खेलेलहुँ, ओहिमे कोनो संकोच नहि हमरा। ओ एकटा दोस्त हमरा बजेलकै, तहन देखले रही तऽ राजीव भाई गेने छथिन। ओहि दिन से ई गाना हमर घर में प्रतिदिन बजैया, कियाकि हमर जे भाईजी छथिन, ठीक छै, नंदन भाईजी सेहो जुड़ल छथि और गवाह छथि कि हम सब हमर घर में माँ नानी, नानी के नाम पर नानी ओ गीत सुनै छै हमर, कियाकि एहिमे एतेक नीक से अहाँ गेने छियै ने, बहुत कमाल के। और ई एकटा वायरल के एकटा स्टेटमेंट बनि चुकल छै मिथिला में, जाने के बाहर से अबै छै ने, हम बहुत सारा पेज वाला देखलियै, मगधी बॉय सबके, मगैया जवान के देखलियै, गौतम सबके जहन आयल छलै मधुबनी तरफ तऽ इएह पर रील्स बनेने छलै। तऽ ई अपना लेल बहुत बड़का बात छै। इएह बीच में चर्चा करलियै डीजे गौतम के, ओहो जे काज कऽ रहल छथिन, बड़ा यूनिक तरीका से काज कऽ रहल छथिन और बड़ा बेहतरीन काज कऽ रहल छथिन, और हुनका संगे अहाँके जोड़ी पूरा मिथिला पसंद कऽ रहल है, पर अहाँ की कहऽ चाहै छियै? जी बिल्कुल, बहुत दिल के धनी आदमी छथि गौतम जी, और हमरा सबसँ तऽ काफी जूनियर छथि, छोट छै, हमसब तऽ मतलब जे छै से भाय जकाँ हुनका मानै छी, और बचपना किछु छै तऽ खैर ओ तऽ खैर मेच्योरिटी मतलब जी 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 बचपना छनि हुनका, लेकिन बड़ा नीक आदमी छै, बड़ा दिल के धनी आदमी छै, एकदम पवित्र दिल छनि हुनकर। और तखने तऽ बचपना छै, बहुत नीक आदमी छै। हाँ, हाँ, तखने तऽ बचपना छै, जखन दिल मतलब दिल साफ छै तखने बचपना छै, नहि तऽ बचपना ओतऽ खतम भऽ जाइ छै तऽ दिल मे किछु ने किछु प्लान चलऽ लगै छै। ई तऽ बात हमहूँ मानै छी। अहाँ बचपने से गाबि रहल छलियै और लॉकडाउन से पहिले कहलियै अहाँ मुंबई मे, तऽ आब की अहाँ अखन मुंबई मे रहै छियै कि अपन जिला मे रहि रहल छियै, ओतहि से प्रोग्राम वगैरह कऽ रहल छियै? लॉकडाउन मे एक्चुअली हम आयल रहौं तऽ ओहिके बाद 2-3 बेर फेर गेलहुँ हम मुंबई। ओहि टाइम मे हमर गीत नहि हिट भेल छै हमर, मतलब ई एक्चुअली हम ई गीत तीत से जे छै से बहुत ज्यादा बनारस मे जहन तक रहौं हम, भोजपुरी लाइन मे जुड़ि किछु दिन काम ताम केलहुँ, स्टेज वगैरह एंकरिंग वगैरह सब निरहुआ तिरहुआ सब संगे, निरहुआ सब खेसारी सब स्टार्टिंग रहे, पवन सिंह सब आइ बहुत बड़का स्टार भए गेलै, खेसारी लाल सब बहुत बड़का स्टार भए गेलै, और एकटा मतलब जे छै से पवन सिंह के जे कॉपी कए के जे गाबै छै तऽ हुनकर नाम हम एखन बिसरै छी, रितेश पांडे। रितेश पांडे, हाँ हाँ हाँ। अरे अहाँ जतऽ रुकबै ओतऽ हम तैयार छी। रितेश हमसब जे छै संगे संगे जे छै से बनारस मे अथी करै छलहुँ रहए, स्ट्रगलिंग जे छै से स्ट्रगल करै छलहुँ रहए। लेकिन सबटा देखियौ की होइ छै, जेना हमर इएह गीत वायरल भेलै, हम या हमर म्यूजिक डायरेक्टर या लिरिसिस्ट सब मेहनत कऽ सकै छियै, बाकी सबटा ऊपर वाला के हाथ मे छै, ओ जहिया जे चाहै रहथिन तहिया ओ चीज हेतै, बाकी केओ किछु नहि कऽ सकैया। सबटा इएह गीत पर, अहीं के गीत पर हमर टीम से अनीसो भाई जुड़ल तऽ बहुत आदमी जुड़ल छथि। इएह अहीं के टीम से जे छथि, मतलब गीत पर जे एक्टिंग करने छथिन माही जी, ओहो जुड़लखिन हँ। पहिले ई गीत ऑडियो छलै, अहाँ सब प्लान कए के वीडियो में बदलि जाय, कियाकि माही जी और सुमित भाई के एक्टिंग तऽ हमरा बेजोड़ लागल है, ओकरो लाखों में व्यूज चलि गेलै गाना के। फेर वीडियो के फेर प्लान केना बनि गेलै फेर से बनबै के? वीडियो के प्लान जे छै से ओना तऽ बहुत दिन से रहै, हमरा तऽ रहै जे वीडियो आबै, लेकिन संजोग रहै ओहिमे माही जी के और सुमित जी के, ऊपर वाला के जे छै से महिमा नहि हम जानि सकै छियै नहि केओ, हिनका सबके जे छै से ओहिमे आबैके रहै, तऽ वएह वीडियो जे छै से ऑलरेडी ओहि वीडियो से पहिले हिनकर सबके वीडियो एलै, लेकिन हिनकर सबके जे छै शूट भेलै बाकी वीडियो, ओ एहि वीडियो के लैए के जे छै से शूट भए गेलै ऑलरेडी बहुत पहिले, लेकिन रिलीज भेलै बादमे, कियाकि किछु बेहतर करैके छलै रहए। और हिनकर सबके एक्टिंग देखै छियै वीडियो मे एक से एक प्रस्तुति सब दै छथिन, हिनको सब बहुत बहुत एकटा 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 कमेंट आयल कौशल क्रांतिकारी जी के, हमर बेटियो केने छथि, 22,000 व्यू भेटल यऽ इएह गीत पर, शायद ओहो करने छथिन, हुनकर बेटियो एक्ट करने छथिन, ओकरा 22,000 व्यू ओ गाना के आयल छै। बहुत बहुत धन्यवाद, अहिना अपन बेटी के आगू बढ़बैत रहियौ और बेटी के सपोर्ट करियौ तऽ मिथिला कतऽ से कतऽ पहुँच जेतै। तऽ आब अहाँके हम जर्नी जानऽ चाहै छियै। जी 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 राजीव जी कहियौ। सदिखन हमर इएह रहैया जे नीक गीत हम आनी, जे अपन सबके माँ बहिन बेटी सब बैठ के संगमे सुनैत, और कखनो कोनो स्टेज प्रोग्राम अगर हम करी तऽ हुनका सबके बीचमे बेधड़क खड़ा भऽ के ई गीत हम गाबि सकी और एहि गीत को सब इंटरटेन कऽ सकैत और अपन आशीर्वाद ई सब हमेशा हमरा देत। बिल्कुल, और एहन हेबाको चाही ने। अहाँ कहलियै एकटा चीज से हम कनि दुखी भेलहुँ, ओ से स्टार बनि गेलै। स्टार अहूँ छी, कियाकि मैथिल अपन स्टार के समझ नहि सकै छै। जे मैथिली मे अपने सब काज कऽ रहल छियै, ठीक छै, अहाँ सब जे काज कऽ जे हिसाब से अहाँके गाना आबि रहल यऽ, बहुत गाना छै, ओहि हिसाब से अहाँ स्टार छियै। लेकिन अगर स्रोते जे छै ने जागल नहि छै, स्रोते के भोजपुरी पसन्द छै, ओ झूठ मूठ के ओकरे स्टार समझै छै, तऽ हम अहाँ किछु नहि कऽ सकै छी, धीरे धीरे जगाइए टा सकै छियै और ओहि पर काज चलि रहल छै। अहाँ अपन अखन बतेलियै हम बनारस, तऽ अहाँ की जर्नी रहलै बचपन से लऽ कऽ अखन तक, केना की जर्नी रहलै ओ जानऽ चाहै छी अहाँ से। एक्चुअली गाबै छलहुँ हम बचपनेसँ, और जतऽ गाबो तऽ तारीफ हमरा मिले आ स्नेह प्यार तऽ भरपूर भेटै। और जहन मतलब हम 10th पास केलहुँ तऽ हमर पापा कहलथि जे छै से एहिमे क्लासिकल जे छै ने से जरूरी रहै छै, ओना गाबैके लेल रिक्शोवला गाबै छै, टेम्पूओवला, बसोवला गाबै छै, लेकिन प्रोफेशनल सिंगर जे गाबै छै ओहि गायकीमे और ट्रकवला बसवलामे गाबैमे अन्तर रहै छै। तऽ पापा हमरा ताहिके बाद कहलथि जे छै से जेना घर बनै छै तऽ घरमे कुर्सी देल जाइ छै ने, तऽ जाहिसँ घरके मजबूती रहै छै, तेनाहिते गायकी से ई क्लासिकल हम ई नहि कहै छी एकदम शास्त्रीय संगीत बनि जाउ, लेकिन सीखनाइ बहुत ज्यादा जरूरी रहै छै। भले ही अहाँ कनबी सीखू, जे सीखू, लेकिन जतबी सिखबै ओ अहाँके लेल जे छै से बहुत ज्यादा आबैवला जे छै से काल्हिके लेल जे छै से उज्जवल रहत। तऽ ओहिके बाद हम बनारस, पापा हमरा कहलथि जे बनारसमे बढ़िआँ बढ़िआँ घराना सब छै, कोलकाता बंगालोमे जे छै से बढ़िआँ बढ़िआँ घराना सब रहै। तऽ पापा हमरा सजेस्ट केलथि जे छै से बनारस तोरा लेल ठीक रहतौ, बनारस जो। तऽ बनारसेमे जे छै से 6 साल 7 साल ओतहि रहलहुँ, म्यूजिकोके पढ़ाइ ओतहिसँ कम्प्लीट केलहुँ, ओहिके बाद ग्रेजुएशन सेहो ओतहिसँ केलहुँ जी। ताहिके बाद जे छै अहाँके बनारस, बनारस के फेर मुम्बई। जी, मुम्बई मजबूरीमे एक्चुअली काम धाम सब जे छै से नहि कोनो जे छै से एहि तरहक मिललै, बहुत कम पेमेंट वाला काम सब होइ या जॉब तॉब नहि। तऽ ओहिके बाद इरिटेट भए कऽ छोड़ि देलियै जे छै से आब ई सब चीज हमरा करैके नहि यऽ। फेर मुम्बई गेलहुँ तऽ फेर इएह मतलब। अहाँ कहियो एहन नहि भेल कि जेना मतलब कि चल सिंगिंग के साइड मे सेकेंडरी राखि कऽ हम किछु जॉबो तॉबो कऽ लै छी, मतलब गीत संगीत से हटि कऽ ओहो चीज सब करलियै की? केलियै, लेकिन की होइ छै ने जे मजा लोकके नहि आबै छै। हम मतलब करियै, लेकिन मतलब जे छै से 10 दिन 15 दिन महीना भरि या तऽ ओ चीज हमरा बुते हेबे नहि करै, या हम ओ चीज कभी कहीं कए नहि पाबियै, मोने नहि लागैत हैत। हँ, मोन नहि हेबे नहि करै। आब कहैके मतलब जे छै से भगवान जकरा पृथ्वी पर जे लए कऽ भेजै छथिन तऽ वएह चीजमे ज्यादा मोन लागै, आ एहि चीजमे मोन लागैए। एहिमे मोन लागे। हम चाहे छी 2 लाइन ओ गाना भऽ जाय ने आइकॉनिक मिथिला के, मतलब एकटा बिगेस्ट ब्लॉकबस्टर गाना छै जेकर रील्स जोड़ल छै, करोड़ों बेर करोड़ों व्यूज गाना गेल हेतै अलग अलग प्लेटफॉर्म पर। एक बेर चाहे छी कनि 2 लाइन ओ गीत भऽ जेबाक चाही। बिल्कुल बिल्कुल, अंकेश जी सुंदर सन रचना अहाँ सबके बीच जे छै से जे गीत जे रील्स वायरल भेल रहै ओ हम अहाँके सुनाबै छी। ए बज गौरी हमर मिथिला में, टूटतो गुमान सहरसा जिला में। ए बज गौरी हमर मिथिला में, टूटतो गुमान सहरसा जिला में। बेगूसराय के छौरा ने छोड़तो, कहतो जे नैना मिला ले। सीतामढ़ी सलक कटिहार गे गोरी तोरा द देबो, गोरी कहबे तू चंदा उतार, उतार तोरा द देबो। दरभंगा संगे संग बिहार गे गोरी तोरा द देबो। अरे वाह, ई गीत हम अहाँ संगे बैस कऽ सुनि रहल छी तऽ हम कते प्राउड फील। अहाँके पता है, हम एकटा हमर चेहरा के एक्सप्रेशन देखब, अहाँके ट्रू फैन छी अहाँके गीत के, ठीक छै। अहाँके बहुत गाना हम सुनै छी, हमर मन मंदिर के सब पर चर्चा हेतै धीरे धीरे, एखन तऽ समाज स्टार्ट भेलै बननाइ। लेकिन ई गीत के अहाँके सेहो पता कि 6 महीना से अहाँके राजीव भाई हम चेस कऽ रहल छी मिथिलावासी के सामने। अखन कम से कम 150 आदमी जुड़ल छथिन लाइव में, एट ए टाइम देख रहल छथिन। पूरा मिथिलावासी के सामने हम कहऽ चाहे छी कि 6 महीना से राजीव भाई के हम डेट के लेल आगू पाछू भऽ रहल छी कि राजीव भाई जे कमाल कऽ देने छथिन ने, और फाइनली ओ दिन आबि गेलै कि हम राजीव भाई पहिलुक बेर बैसल यऽ, लेकिन एपिसोड अबैत रहतै आगुओ। एहिके लेल राजीव भाई फेर से एक बेर बहुत बहुत धन्यवाद। जी जी। तऽ अहाँ जे कहती मतलब अहाँके जर्नी जे फेर एजुकेशन पढ़ाई लिखाई फेर अहाँके कतऽ से भेल छै और कते की केना भेल छै? जी, 10th जे छै से हम अपन सुपौल बिरौल हमर घर भेल। जी जी। सुपौल बिरौल डुमरी हमर घर भेल, भाया डुमरी के सुपौल बाजार घुमै लए तोरा लऽ जेबौ गीत जी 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 जी। जी, सुपौल बिरौल हमर ओतऽ एकटा हाई स्कूल छलै। ओना तऽ बचपनोमे जे छै से हम 8मा तक शायद मुम्बईमे केलहुँ, ताहिके बाद फेर 2 साल जे छै से आबि कऽ हम गाँवमे केलहुँ। 10th भेलाके बाद ताहिके बाद हम बनारस चलि गेलहुँ, ओतहिसँ फेर कम्प्यूटर इंजीनियरिंग सेहो केलहुँ। ओहिके बाद फेर ओतहिसँ कम्प्यूटर इंजीनियरिंग आ ओहिके बाद बी म्यूज आओर सङ्गे सङ्गे जर्नलिज्मसँ ग्रेजुएशन सेहो केलहुँ। बनारसेसँ हमर शिक्षा दीक्षा कहि सकै छियै जे सबटा कम्प्लीट भेल। अच्छा, बनारसे से अहाँके सबटा लास्ट मतलब जे भी हायर एजुकेशन जे यऽ अहाँ बनारसे से पूरा करलियै। जी जी। तऽ एकटा चीज अहाँके ई लागैया कि जहन अहाँ सब एतेक मेहनत कऽ के घराना सबसँ सीख कऽ अबै छी आ राइते राति सुर नहि ताल केओ आबि कऽ गीत रिलीज कऽ दै छै और केओ पोस्ट करऽ लगै छै, केओ किछु रिलीज, तहन एकटा एज ए मैथिल अहाँके बुरा नहि लागैया कि मतलब की चलि रहल छै? एतेक खराब हमरा लगैया जे ओ हम मतलब एक्सप्लेन नहि कऽ सकै छी सामने, बहुत खराब लागैया। कखनो मन होइया जे मतलब जे छै से छोड़ि कऽ फेर बम्बइए चलि जाइ छी सुकूनसँ, मतलब 2 पैसा कमायब, रिस्पॉन्स जहन नहि भेटै छै ने, मतलब एतेक मेहनत केलाके बाद आ ओल परोड़ भट्टा सीम जहन कलाकार आबि जाइ छै, जकरा कोयलाकार कहि सकै छियै, खराब लागतै। खैर भगवान छथिन आओर श्रोता सब छथिन, हिनका सब कहियो ने कहियो नीक जरूर लागतै, किया तऽ 2 साल के बाद हमर ई गीत हिट भेलै। हँ हँ, ई हम सुनलहुँ कतौ ने कतौ से स्टोरी कि मतलब गीत पहिले रिलीज भेलै, हिट भेलै बाद में जाकऽ। जी, 2 साल के बाद ई हमर गीत हिट भेलै आ हम एक्सपेक्टेशन नहि कऽ सकै छलहुँ रहए जे हमर गीत हिट भए गेल अचानक मे जे छै से ओहिमे जे छै से। हँ हँ हँ, अहाँ कतौ जाइत हेबै तऽ हमरा लागैया कि अहाँके सब पहिले अहाँके ई गीत पहुँच जाइत हैत, मतलब राजीव रंजन, मतलब उएह गीत टुटतो गुमान सहरसा जिला मे, मतलब सब कतौ कोनो भी स्टेज सब इएह फरमाइश होइत हैत हरेक जगह। बिल्कुल बिल्कुल, एक बेर नहि, कम से कम 15 बेर 20 बेर, और इएह गाना हमर पूरा प्रोग्राम के हिट करबैत अछि इएह गाना। एकटा कोनो ई गाना से जुड़ल कोनो वाक्य अहाँके याद हैत, ठीक छै, जे कोनो स्टेज शो मे या अपन फैमिलीए मे या दोस्ते यार मे जे अहाँ हमरा सब संगे शेयर करऽ चाहै छियै एहि गीत? एकटा जी, एकटा हमरा केओ फोन केने छलै, हमरा शायद ध्यान मे नहि अछि, ओ हुनकर कोनो एग्जाम रहै, तऽ हुनकासँ एग्जाम मे पूछल गेल छलै जे कोन जिलाके कोन जिलाके जे छै से सिल्क जे छै से ज्यादा प्रसिद्ध छै। अच्छा, हुनका हमर गीत याद एलै जे भागलपुरी सिल्क के लहंगा दियौ। अरे वाह वाह वाह! तऽ ई बड़ा मजा हमरा जे छै से सुनि के आयल, भागलपुरी सिल्क के लहंगा दियौ तऽ आ मुजफ्फरपुर के लाली लिपस्टिक अथी छै। अहाँके हम कहलहुँ जे सब जिला के यूनिक चीज रहै से हम गीत बनेलियै। जी जी जी। चीज हमरा वाक्य अपना से शेयर हमरा केलियै तऽ ओहिना बड़ा मजा आयल सुनि के, प्रसन्न भेल मन जे चलू हमर गीत जे छै से। अरे तऽ बहुत सीना चौड़ा भऽ गेल हैत ई सुनला के बाद, अहाँके लागैत अरे यार की भऽ गेलै ने, मतलब अजीब एकदम बहुत नीक लागैत हैत फील। ए होइ छै, होइ छै ई एहन चीज। देखियौ, पढ़ाइ लिखाइ के चीज एना किताब मे याद नहि रहै छै। अहाँके जे मतलब मैथिली अंकेश अंश अंकेश जी जे गीत लिखने छथिन, ओहो जुड़लथि हँ, तऽ भैया प्रणाम अहाँके, अहाँ लाइव मे जुड़लहुँ हँ और अहीं के लिखल गीत के चर्चा भऽ रहल छै। अहाँके लिखल गीत से एकटा आदमी एग्जाम दऽ देलकै ना, तऽ किताब के बात तऽ याद नहि छै, लेकिन गीत जे छै पूरा याद रहै छै। बचपन मे 90s के तऽ पूरा गीत याद। एकटा हमरा एकटा इएह से जुड़ल सवाल यऽ, अहाँ ई मानै छियै जेना 90s मे बॉलीवुड के गोल्डन ईरा म्यूजिक के लेल कहल जाइ छलै, आब ओ टाइम मिथिला मे आबि गेलै हँ और एहने टाइप के गीत मैथिली मे बनऽ लगलै हँ, अगर गोल्डन एरा कहि सकै छी कि म्यूजिक के अखन फिलहाल जिस तरह से बहुत सिंगर गीत नीक नीक निकालि रहल छथिन? जी बिल्कुल कहि सकै छी, किया तऽ एकदम 90s के जे मेलोडी सब छै, पैरोडिक सॉन्ग छै, हुनका उठा उठा के जे छै से अमित झा जी गाबि रहल छथि, हुनकर लोक सुनै छनि, हुनका आशीर्वाद स्नेह दए रहल छथिन। और सन्नू कुमार नेपाल के गायक छथि, हुनको लोक सुनै छै, मतलब कतौ ने कतौ नीक चीज लोक सुनै चाहै छथिन, सुनै छथिन। जी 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 लेकिन लोक सब भटकि जाइ छथिन बीच में रास्ता, ओल परोड़ सब आबि कऽ हुनका रास्ता भटका दै छनि, तऽ ताहि दुआरे सब जेना भटकि जाइ छै। सानू के गीत के अपना सब कहै छै मैथिली मे व्यूज नहि रहै छै, सानू के गीत के तऽ हम देखै छी, सानू जी के गीत के तऽ व्यूज जे छै 12-12 मिलियन, 15-15 मिलियन, 20-20 मिलियन व्यूज छै, तऽ मैथिले सुनैत हेतै ने? बिल्कुल मैथिल सुनैत हेतै, 100% मैथिली सुनैत हेतै। आ कतौ ने कतौ हम अहाँ नीक डिलीवर नहि कऽ रहल छियै, ताहि दुआरे ने व्यूज नहि भेट रहल छै, या ओहि हिसाबसँ मतलब हम अहाँ ओहन तरीकाके चीज नहि दऽ पाबि रहल छी, यानी श्रोताके जिम्मेदारी कम छै, हमर अहाँके जिम्मेदारी ज्यादा छै ने हमरा हिसाबसँ। बिल्कुल बिल्कुल बिल्कुल, हँ जिम्मेदारी बेसी छै, जाहिर सी बात छै। और श्रोता सब एक्चुअली की छै, ओहो सब जे छै से कनि दोसर भोजपुरी वाला माहौल मे कनि चलि गेल छथिन। हँ, से तऽ हम शुरूमे मे डिस्कस केलहुँ जी, बिल्कुल बिल्कुल। एकाएक ओहो सब जे छै से नहि आबि सकै छथिन, कहैके हुनको सबके टाइम लागतनि, धीरे धीरे सुनथिन, धीरे धीरे लोक सब सुन। हमरा हमर ई गीत हिट भेलैए, लेकिन बहुत लोक हमरा इहो नहि चिन्है छथिन जे राजीवे रंजन ई गीत गेने छथिन। बहुत लोक चिन्है छथि, लेकिन बहुत लोक गीत सुनै छथिन, लेकिन हुनका ई नहि पता छै जे के गेने छथिन। लेकिन ओ दिन बिसरि जो, ओ दिन आप बिसरि जो, कियाकि नानी कहानी हम बहुत लाइव चलेलहुँ हँ, ठीक छै, और मतलब व्यूज 8,000 10,000 रहैया, लेकिन अखन अहाँके कंटिन्यू 100+ आदमी जुड़ल छै। ई हमरा संगे भेल छलै जहन कुंज बिहारी चाचा या माधव राय जी आयल छलखिन, माधव राय भाईजी सब, विकास भाई सब, ओहिके बाद एना फेर भेलै हँ, यानी अहाँके मतलब आब सब केओ चिन्ह रहल छै, तऽ हम अखन के हिसाब से तऽ पक्का कहि सकै छी, ठीक छै। हिनके सब और स्नेह आशीर्वाद जे छै से चाही। जी जी, आ जनता अहाँके आब ओहो वाला टाइम नहि छै, कियाकि आब अहाँके घर घर तक चिन्है छथि आदमी, और अहाँके गीत देखियौ ने, अपने आप वीडियो बनेलियै और ओहि गीत के वीडियो बनेलियै जकर ऑलरेडी बहुत सारा चैनल पर अपलोड छलै, कोनो पर 2 लाख, कोनो पर 3 लाख, कोनो पर 50,000, और ओहि पर फेर वीडियो एलै, ओहो फेर 1.25 लाख चलि गेलै, तऽ किछु ने किछु तऽ छै ने, एना थोड़ी छै, आब आदमी चिन्ह रहल छथिन। बिल्कुल। एकटा अहाँके आओर गीत हमरा बड पर्सनली पसंद आयल, हमर मन मंदिर के अहीं भगवान सनम, एहि गीत के बारे में किछु बताउ, कियाकि हमर जे भतीजी यऽ 3 साल के यऽ, ओकर ई फेवरेट गीत छै। अच्छा अच्छा, ई मतलब जे छै से कन्हैया जी के रचना छनि, कन्हैया जी लिखने जी छथिन जी और जी बहुत जी सुंदर रचना कन्हैया जी के लोकगीत में जे छै से बहुत सुंदर। 2 लाइन सुनाब अहाँ सबके। जी जी। हमर मन मंदिर के अहाँ भगवान सनम, हमर मन मंदिर के अहीं भगवान सनम, अहाँ के रूपक सोझा फीका छै चान सनम, हमर मन मंदिर के अहीं भगवान सनम। जी। अरे बाप, ई गाना हम कते बेर सुनने छी, अहाँ की कही, ठीक छै, मतलब 1000 1500 तऽ हमरे व्यूज आयत, बहुत ई गाना हम सुनै छी। दर्शक लोग एकटा हम कनि मतलब एकटा चीज इंटरप्ट 1 सेकंड के लेल करब, जतेक आदमी जुड़ल छी, काल्हि 10 बजे हमरा एकटा स्पेशल वीडियो आबि रहल यऽ, म्यूजिकल भाई लोग के बायोग्राफी, किछु अलग काज यऽ, अहाँ सब जरूर देखब, करिए वाला मजा आयत। और राजीव भाई, हमहूँ किछु किछु अलग अलग काज जे छै नानी के कहानी पेज पर कऽ रहल छी, तऽ एहिसँ की लागै छै इम्पैक्ट पड़तै मिथिला मे, किछु चेंजेज कऽ सकै छियै? बिल्कुल बिल्कुल, 100%। किया तऽ हमरा याद यऽ जे हम साल भरि पहिले, 6 महीना पहिले जे छै से बहुत एक से एक कलाकार सबके देखलहुँ रहए, आ अहाँके ई नाम जे छै ने, ई पेज के नाम बड़ा यूनिक चीज, एहन मतलब इएह चीज होइके चाही कोनो भी चीजमे। जेना हमर गीत के अहाँ तारीफ केलियै जी जी कतौ जी ने कतौ अहाँ सही रही, लेकिन अहाँके ई नानी के कहानी, जेना बचपन मे बच्चा सब लोक जेना नेना भुटका सब रहै छै तऽ नानी के कहानी सुनलक, बात बात मे नानी के कहानी या दादी के कहानी, ई बड़ा नाम जे अहाँ ई राखली, बड़ा गजब के नाम, आ ओहि चीज से जुड़ल श्रोता सबके हमेशा अहाँ परसैत रहै छियै, हुनका बीच मे जे छै दैत रहै छियै, आ हरदम हम जे छै से अहाँके पेज से बहुत दिन से, आइ से नहि, बहुत दिन से जुड़ल छी। आ ई हमर हमर लेल सौभाग्य सौभाग्य के बात छै। हमर सौभाग्य जे हमरा ई पेज पर आइ मौका भेटल आबैके। नहि नहि, अहाँके तऽ मतलब जे हिसाब से काज कऽ रहल छियै ने, हमरा लागैया कि की एते जे हिसाब से अहाँ सब लीड कऽ रहल छी इंडस्ट्री के, हम एकेटा चीज कहब, जे हिसाब से अखन माहौल बनि गेल छलै भोजपुरी में गंदा वाला, तऽ मैथिली कखने क्लिक करे के टाइम आबे वाला छलै। कियाकि अहाँ एकटा चीज देखैत हेबै कि अखन भोजपुरी कतौ ने कतौ व्यूज के मामला में बड आगू छै, लेकिन बदनामी पूरा इंडिया में भऽ चुकल छै, और ओहि बीच में यदि मैथिली अपन सब किछु लऽ कऽ फौज के साथ आगू बढ़ते तऽ कतौ ने कतौ हिन्दुस्तान में अपन पहचान बना सकै छै कि नहि? अहाँ एहि पर की कहऽ चाहै छियै? नहि, बिल्कुल बिल्कुल पहचान, लेकिन मेन चीज की छै, सपोर्ट। सपोर्ट अगर रहतै, जनताके सपोर्ट, विशेष कऽ के जे श्रोता बंधु सब सुनि रहल छथि, हुनकर सपोर्ट, ओ जे ककरो चाहथिन तऽ स्टार बना सकै छथिन, कलाकार बना सकै छथिन, और ओ ककरो चाहथिन तऽ कोयलाकार बना सकै छथिन, नीको कलाकार कोयलाकार बना। बना हाँ हाँ, हम नीको बहुत कलाकार सारा हम बहुत सारा पोस्ट सब देखैत रहै छी, पता नहि केओ अपन आईडी से नहि डालै छै, कोनो ने कोनो हाइड नाम कऽ लेलक, ओहि हिसाब से डालैत रहल, ओहि कलाकार के बारे में लिख देलक, ओहि कलाकार के बारे में लिख देलक, ओकरा बारे में लिख देलक, ओकरा बारे में लिख देलक। हमरो बारे में बहुत आदमी लिखै छथि, कोनो बात नहि, हमरो स्टार बना देलक लिख कऽ, लेकिन ओहि टाइम में राजीव भाई के एहन आइ तक भेल छै केओ मतलब ट्रोल करने छै राजीव भाई के, मतलब राजीव भाई के ई नहि छै राति में नींद हरण भऽ गेल, एहन टाइप के कोनो एहन मौका भेल छै जे मतलब केओ बहुत एहन किछु कहि देलक, लिख देलक जे अहाँ परेशान भऽ गेल छियै? नहि, हँ, नींद हरण सब तऽ भेल यऽ, बहुत बेर भेल यऽ। बचपने से एहि सब चीज से जुड़ल छी, किया तऽ एकाएक मतलब आइ काल्हि गबैया जकाँ तऽ मतलब नहि जुड़लहुँ हन अथी। हँ, कहि सकै छियै मिथिला मैथिलीमे जे छै से 2 सालमे या 3 सालमे हमर पहचान बनल, लेकिन एहिके पाछू बहुत ज्यादा बहुत दिन जे छै मेहनत से छै, बहुत बहुत ज्यादा, किया तऽ एकाएक कोनो चीज नहि भऽ जाइ छै। सामने वाला व्यक्ति जानै छथिन जे नहि साले भरिमे एलै, ओना नहि होइ छै, ओ साल भरिमे एलै, लेकिन ओहिसँ पहिले 20 साल तक या 25 साल तक की केलकै से तऽ अहाँ नहि जानै छियै, केओ नहि जानै छै। बिल्कुल, 25 साल के मेहनत ई साल भरि या 2 साल मे कहि सकै छियै। आ बाकी हमरा नींद हरण तखन होइया जे एखन कहने रहौं जे जे 1 दिन 2 दिन या 10 दिन से गेनाइ शुरू करै छै, हुनका सबके जे छै से नीक नीक स्टेज मिलै छै, आ हमरा सबके केओ पूछै नहि छै, तऽ जाहिर सी बात छै। एकटा एकटा सवाल और कहै छी, राजीव भाई विद्यापति समारोह कतेक करने छथिन अखन तक? हम एकोटा विद्यापति समारोह एखन तक नहि गेलहुँ, किया तऽ हमरा इन्विटेशन जे छै से कतहुसँ नहि आयल, और भए सकै छै शायद हुनका सबके नहि पता हेतनि या जे भी चीज, हम किछु नहि कहि सकै छी बारेमे। नहि नहि, जे जे एहिमे ऑर्गेनाइजरो जुड़ल छथिन, जनतो जुड़ल छथिन, देख लियौ मिथिला के हाल। कियाकि विद्यापति समारोह हम वीडियो बनबै वाला छलहुँ। राजीव भाई जे मिथिला के एक तरीका से बुझियौ कि एकटा एहन गीत देलखिन, ठीक छै, जे घर घर बजैया, हुनका कतहु नहि बजेनाइ। और एहि हिसाब से मतलब आब हमरा विद्यापति जी पर तऽ कोनो भी संदेह नहि, हुनका तऽ प्रणाम करै छी, लेकिन मंच पर हमरा शुरुए से डॉट छलै और अखनो डॉट यऽ, ठीक छै, कि एतऽ सिर्फ और सिर्फ जे छै ने की कही, मतलब पैरवी सोर्स ई तर एना नहि हेबाक चाही। हम कोनो कलाकार दऽ नहि कहि रहल छी, ऑर्गेनाइजर जकरा फोन करतै कलाकार जेबे करतै, ऑर्गेनाइजरो के सोचबाक चाही। अहाँ सबके बजबै छी आ विद्यापति समारोह ई नहि छै मिथिला मे एक जगह होइ छै, आब तऽ सौओ टा होइ छै, लेकिन एहन एहन कलाकार एहन एहन सब हिनका सबके नहि बजा कऽ अहाँ सब मंच के मर्यादा कम कऽ रहल छी, से बात याद राखब। तऽ खैर एहि टॉपिक से आगू बढ़ै छी भाई, हमहूँ सुनि कऽ ने हमरो कनि मतलब शॉक्ड भऽ गेलहुँ, ठीक छै, कि एहि तरीका के बात नहि हेबाक चाही मिथिला मे। इएह सब चीज कनि खराब लगैया हमरा सबके, जे हमरा सब कलाकार के जे मतलब प्रोत्साहित जेना होइ छै ने, ई सब एकटा देखियौ प्रोग्राम करै छियै, हिट होइ छै, गर्दा उड़ा दै छियै, दोसर बात भेलै, लेकिन जाहि पर लोक नजर रहै छै, कहैके मतलब वएह चीजमे दुखी तऽ होइ छी, मन दुखी होइया आ राति भरि नहि सुति पाबै छी, तऽ ओकर इएह वजह छै। बाकी केओ हमरा ट्रोल आइ तक नहि केलथि हन, या हम एहि तरहसँ बात नहि, मतलब काम से काम, मतलब से मतलब अहाँके जते चाही। जी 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 एकटा हमर टीम से कमेंट एलै, खाली नेता सबके प्रदर्शनी होइ छै। भाई कोनो बात नहि, प्रदर्शनी ओहि पर तऽ वीडियो बनबे करते अनीश भाईजी, 100% बनते, लेकिन सब कलाकार को मंच छियै, ककरो मतलब एना नहि हेबाक चाही जे आदमी एतेक सारा हिट और रेगुलर अहाँके मतलब अहाँके व्हाट्सएप पर हम जुड़ल छी, 3 दिन 4 दिन 5 दिन पर अहाँके एकटा नया गीत जे छै अहाँके रिलीज होइ छै, सच्चाइ छियै, ठीक छै, और नीक नीक स्केल पर होइ छै और नीक तरीका से होइ छै। तऽ अहाँ अखन तक कते गीत गाबि देने छियै से बताउ अंदाजा? तकरीबन 300 के ऊपर गीत मैथिली में हमर जे छै से अछि। हाँ देखियौ अनीश भाई, 300 गीत राजीव भाई गाबि चुकल छथिन, ठीक छै, और मतलब हिट की लाखों में व्यूज रहै छै, और ओहि हिसाब से कनि सोचे पर मजबूर कऽ रहल यऽ। बपोटी छियै बुढ़वा सबहक। एकटा मैथिल अंकेश अंश अंकेश जी लिख रहल छथि, कोनो बात नहि अंकेश जी, ठीक छै, इएह तऽ सुधार करबाक छै, जब युवा मिल कऽ चलतै ने, ठीक छै, तऽ बहुत सुधार हेतै। और हमसब ओ वाला युवा छी कि दिन मे अपन काज करै छी और राति के जे छै मतलब पेज के माध्यम से संगीत के माध्यम से हमसब हमेशा बिजी छी, मतलब ककरो पर एतऽ हमसब किछु ककरो पॉइंट आउट करै लए नहि आयल छी, लेकिन जे समाज मे बुराइ छै ने ओकरा उघारबै नहि तऽ के उघारतै? बिल्कुल बिल्कुल सही बात। अपन सबके दायित्व छै ने। आइ राजीव भाई जे सफर कऽ रहल छथिन, बहुत सारा एहन सिंगर जे हेतै सफर करैत हेतै। तऽ एकटा चीज बताउ, अहाँ एतेक सारा स्टेज शो करै छी, एकटा यादगार स्टेज शो अहाँके बतेबाक जे अहाँ अखन तक बिसरि नहि पाबै छियै, ओतुका एकदम सबसँ नीक व्यवस्था जे भी तरीका से, एकटा एहन स्टेज शो अहाँ से जानऽ चाहै छी। जी, एकटा स्टेज शो हम जे छै से कोनो स्टेज शो बहुत केलहुँ, ओहिमे एकटा स्टेज शो मतलब जे छै से हमर पर्सनली नहि रहै, ओहिमे दोसर दोसर सिंगर सब रहथिन, आयल रहथिन, तऽ ओहि स्टेज पर जे छै से हम गाबैके लेल आब जुनून रहै, ई सब तऽ जुनून एखनो जुनून यऽ हमरा अन्दर जे छै से, एखनो हम 2 बजे रातिमे घरसँ निकलि कऽ जाके स्टूडियो पर रिकॉर्ड करै छी। ओ जुनून रहै जे कलाकार सब तऽ की होइ छै, कतौ नीको आदमी रहै छथिन, कतौ खराबो आदमी रहै छथिन, आ ईगो सबसँ बड़का खराब चीज होइ छै। तऽ ईगो हम कहब जे छै से किनको ईगो अपना अन्दर नहि राखी, ई सबसँ बेहतर चीज होइ छै। तऽ हम एकटा प्रोग्राममे गेल रही जे हुनका हम ओहि टाइममे हमरा केओ चिन्है सब नहि छलै गाना ताना, लेकिन हमरा गाबैके इच्छुक रही, तऽ हम हुनका कहलियै जे छै से यौ हमरा एकटा गीत गाबैके मौका दिअ। ओ कहलथि जे छै से हँ दै छी दै छी दै छी दै छी दै छी करैत करैत जे छै से मतलब जे छै से हम 10 बजे गेल रही, ताहिके बाद 11 12 1 2 3 बाजि गेलै। तऽ मतलब हमरा ई मतलब बड़ा अन्दरसँ जे छै से कानै छलहुँ रहए हम अपन स्टेजके कतहु कोनमे बैस कऽ। तऽ एकटा एंकर रहथिन बहुत नीक आदमी, मतलब जे छै से ओ शुरुएसँ लेकिन चलऽ नहि दै केओ एंकरके जे छै से कहैके मतलब जे ऑर्गेनाइजर रहै छै ओ चलैए नहि दै हुनका। तैयो ओ बेचारा हमरा देखलथि तऽ हमरा पीठ ठोकलथि और ताहिके बाद जे छै से कहलथि जे छै से आप एक दिन जरूर कुछ करोगे, आप में जो मैं देख रहा हूँ जुनून। तऽ ओ बेचारा जे छै से हमरा जे छै से देलथि गाबैके मौका, लेकिन तखन ओ मूडे नहि रहै गाबैवला जे छै से, फेर जे छै से हम कानैत कानैत फेर घर पर आबि गेलहुँ। खैर कोनो बात। आपके की छै सिनेरियो रिसेंट कोनो स्टेज शो के आप बताओ, ओ तऽ वक्त के बात छलै। जी, आब तऽ भगवती के आशीर्वाद और अहाँ सबके स्नेह प्यार से जतऽ जाइ छियै जय जय रहै छै। झूठ वाला जय जय नहि, एकटा हम देखै छियै अपना मिथिला मैथिली मे, अगर अहाँके ऊपर प्रोग्राम मे टमाटरो फेकल जायत तऽ बाद मे अगिला दिन पोस्ट देखबै जे आजुक प्रोग्राम जय जय रहलै। पैसा अहाँके नहि मिलत प्रोग्राम मे, लेकिन प्रोग्राम जय जय रहलै। ई चीज बड़ा यूनिक चीज छै। यहाँ पर एकटा एकटा एहि पर हम कनि हंसी वाला बुझियौ कि अहाँके जे लागल, लेकिन पूछबे करब, आइ तक कोनो प्रोग्राम पैसा कटायल अहाँके? कियाकि बहुत सिंगर के पैसो कटाइ छै। आइ तक नहि, भगवती के आशीर्वाद से एखन तक जे छै से फिलहाल जे भी प्रोग्राम केलहुँ, अहाँ सबके स्नेह प्यार और माता रानी के आशीर्वाद से एखन तक एना नहि भेल, बल्कि ऑर्गेनाइजर सब पूरा पैसा हमरा हाथ मे दै छथि। ओहिके बाद कहै छै जे छै से राजीव जी अपना इच्छा से अगर अहाँके हुए तऽ चंदा के नाम पर किछु, एक चौवन्नी हमर पैसा नहि कटल हन, एक चौवन्नी। तहन ठीक छै, कियाकि इहो सब सुनय मे आबै छै, कियाकि जे हमहूँ एक तरीका से बहुत लम्बा 4 साल से हमहूँ काज कऽ रहल छी। हम अहाँके बता दी राजीव भाई, मगधी बॉयज पेज नहि खुजल छलै जब नानी के कहानी छै, 28 नवंबर 2018 से ई पेज छै, लेकिन अकर अहाँ देखियौ कि 1000 मे रंग रहल छी, ओ सब मिलियंस में पहुंच गेलै। तऽ आब ओ अहाँ डिफरेंस अपना जे सिचुएशन में छै वएह सिचुएशन अहाँ हमरो लऽ सकै छी, ठीक छै। आब ओ मैथिल अंश अंकेश जी कहि रहल छथिन गप बहुत भेलै, गीत सुनाउ, हुनके कोनो लिखल गीत कनि कोनो सुना दियौ, कनि हुनको कनि मोन ठीक रहतनि। हाँ, अंकेश जी के एकटा रचना हमरा चैनल पर जे छै से, हमर एकटा चैनल राजीव रंजन म्यूजिक चैनल छै, राजीव रंजन म्यूजिक चैनल अहाँ सब सब्सक्राइब कऽ सकै छी, कियाकि हमर ज्यादातर गाना आब अहाँ सबके, आ एक से एक गाना अहाँ सबके भेटतै ओहि पर। जी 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 जी। ओहि पर एकटा अंकेश जी के रचना छलै हमर मिथिलानी, हिनके रचना छलै, हम सुनबै छी। आबू लगे आबू ल जाइ छी किया रानी, साथ में पढ़ै छी दुनू प्यार के कहानी, सारी में सजल मिथिलानी, सुनर बड़ सारी में हमर मिथिलानी, रूप अछि परी के ये फूल के जुआनी, दुधिया गोराई गल तिल बा निशानी, सारी में सजल मिथिलानी, सुनर बड़ सारी में सजल मिथिलानी। जी। ई गाना के लेटेस्ट रिलीज छै ना, किछु दिन पहिले भेल छै शायद। जी जी, एक दू महीना पहिले छै सर। 1-2 महीना पहिले भेल छै। माही जी लिख रहल छथि तऽ हमर फेवरेट गीत छै, तऽ अहाँके फेवरेट एहि दुआरे हैत कि अहाँ एहिमे एक्टिंगो करने, शायद माही जी गीत मे वीडियो मे छथिन। हाँ बिल्कुल, ई एक्टिंग तऽ हमर बहुत सारा गीत पर केने छथि, लेकिन हिनकर स्नेह हमरा प्रति सदिखन, मतलब इएह गीत मे नहि और भी जे भी गीत छै, एतेक स्नेह मतलब हमरा आवाज के प्रति हिनका छनि जे की कहियै। हम तऽ अंश, हम अंश भाई से पहिलुक बेर हमरा लागि रहल यऽ, ठीक छै, मतलब वार्तालाप भऽ रहल है भाई कमेंट बॉक्स में, कियाकि मतलब हुनकर नाम गीत सबमे सुनै छलियै भाई, अहाँके शब्द में बहुत धार यऽ और अहाँके स्वागत कऽ रहल छी, और एक दिन मौका हेतै तऽ अपनो सब बैसबै। अंकेश भाई फेर से अहाँके बहुत बहुत स्वागत अछि, अहाँके गीत लिखै के कला बहुत बढ़िया यऽ, और एक छै दोसरो कलाकार के गबियौ अहाँ से। एकटा चीज हम अहाँके जे आवाज यऽ ने, एकटा 90s के कोनो गीत अहाँ से सुनऽ चाहै छी, हिन्दीए मे, मैथिली तऽ हेतै, एकटा कोनो 90s के गीत अहाँके आवाज मे सुनऽ चाहै छी। जी जी, एकटा गीत हमरा याद आयल, हम कॉलेज मे जे छै से गेने रहौं, ओहि टाइम मे मोबाइल सब बहुत कम रहै लोक के पास। जी जी। कॉलेज फर्स्ट सेकेंड ईयर मे रहौं, तऽ रिकॉर्डो मतलब 2 लाइन सुनबै छी अहाँके। जी जी। खता तो जब होके हम हाल दिल किसी से कहें, किसी को चाहते रहना कोई खता तो नहीं, किसी को चाहते रहना कोई खता तो नहीं, अमीर तू है, अमीर तू है तो इतना जरा बता दे मुझे, गरीब मैं हूँ मगर ये मेरी खता तो नहीं, गरीब मैं हूँ मगर ये मेरी खता तो नहीं। अरे रे रे, अहाँ तऽ पूरा 90s के फील मे घुसा देलहुँ। एकटा चीज बताउ, ई नहि होइ छै कि मतलब मेहनत करैत करैत बॉलीवुडो मे कोनो मतलब हिंदियो गीत सब गाबी, मतलब बॉलीवुड तक पहुंची, ई छै कि नहि मतलब आगू के फ्यूचर के प्लानिंग? हम एकटा बनारस कलाकार के भाषा मे बनबाक नहि छै, हमरा जतऽ तक पता यऽ कलाकार हँ सब भाषा के छै। बिल्कुल बिल्कुल। एक्चुअली हम बनारस गेलहुँ या हमर जे भी जर्नी जर्नी रहए, पप्पाके हमर इएह इच्छा छलनि जे हमरा याद यऽ एखनो जे हम विश्वनाथ बाबाके मन्दिरमे गेल रही दर्शन करै लए, तऽ पंडाजी तिलक सब लगेलखिन, पवन सिंह सबके ओहि टाइममे कोनो नाम निशान नहि रहै। हँ, गीत सब आबै छलै, नहि लोक चिन्है छलै रहए। जी जी जी, ओतेक नहि चिन्है छलै। ओहि टाइममे मनोज तिवारी सब जे छै से लाइटमे रहथिन, भोजपुरी लाइन। अच्छा। जी, भोजपुरी फिल्म सबके ओहि टाइममे शुरुआत रहै, कहि सकै छी शुरुआत बहुत पहिले रहै, लेकिन बंद भऽ गेल रहै बीचमे। हँ, ई सब बीच में जखन सैया हमार से फेर स्टार्ट भेल छलै, रवि किशन ससुरा वाला हँ। पैसा वाला ओहि सब टाइम। जी जी। तऽ ओहि टाइम पंडा पप्पा कहलखिन आशीर्वाद दियौ एकरा जे छै से गायक बने, तऽ ओ कहलकै मनोज तिवारी जैसन बबुआ तू स्टार बनत। पप्पा कहलखिन नहि, मनोज तिवारी से ऊपर वाला स्टार जे छै। तऽ हमरा पप्पा सब बहुत पहिले से आ शुरुए से छलै, आ पप्पा सब एहिमे इन्वेस्ट केलखिन अपन पैसा, जबकि ओहिके हम चौबनियो एखन तक नहि किछु कऽ पेलहुँ हन जते पप्पा सब इन्वेस्ट केलखिन हमरा पाछू। लेकिन पप्पा के आशीर्वाद स्नेह आ वएह के रिजल्ट छियै जे अहाँ सबके सामने किछु छी, हमसब ज्यादा नहि किछु, किछु जएह छी पप्पा के बदौलत छी। तऽ अहाँके बात से लागि रहल है कि अहाँके फैमिली फुल सपोर्ट करैया अहाँके एहि लाइन में। जी जी जी, फुल सपोर्ट। अहाँके शादी भेल छै कि नहि राजीव भाई? जी, शादी हमर जे छै से भेल अछि। अच्छा, शादी भेल छै। नहि, गुप्त वाला बात छै, एखन तक बहुत आदमी नहि बुझल हेतै, लेकिन रिवील भऽ गेलै। हँ, तऽ ई बहुत बढ़िया बात छै। तऽ अहाँके एखन जे पहिले देखो, सबके एकटा बात और याद दिला दै छी, हिनकर नंबर जे छै देल छै और ई वीडियो जाबे तक रहतै ई नंबर एहिना रहतै। हिनका कोनो भी प्रोग्राम के लेल कोनो भी तरीका से हिनकर डायरेक्ट नंबर यऽ, राजीवे भाई के नंबर यऽ, ई नंबर पर हाय हेलो के लेल नहि फोन करबै। यदि अहाँके मतलब चाही मतलब प्रोग्राम बुक करे के लेल या हिनका से कोनो प्रोजेक्ट रिगार्डिंग, अहाँ प्लीज एहि नंबर पर देल गेल नंबर पर हिनका से कॉन्टैक्ट जरूर करब, ठीक छै? और एखन बहुत सारा विद्यापति समारोह चलि रहल यऽ, आ केओ किनको लागि रहल छै कि राजीव भाई के मतलब बजेबाक चाही, एखन तऽ गलती भऽ गेल, तऽ ई नंबर स्पेशली अहीं के लेल यऽ। तऽ राजीव भाई, ठीक छै, अबै वाला टाइम में कोन प्रोजेक्ट सब पर काज चलि रहल छै, एखन मिथिलावासी के लेल की सब आने वाला छै एखन? जी, एकटा मतलब हमर कंपोजिशन रिकम्पोजिशन कहि सकै छियै, हिन्दीए के धुन छियै, मुखड़ा हिन्दी धुन छै, बाकी ओहिमे अंतरा सब हमर खुद के कंपोज कयल छै। कन्हैया जी के लिखल एकटा रचना छै। ओहिके बाद एकटा अपना चैनल के लेल जे छै से लोरी सेहो जे छै से किछु यूनिक, हमरा इएह दिमागमे रहल जे किछु यूनिक करैत रही। जे सब करै छथिन दाइ माइ आइ गे, ओ सब तऽ होइत रहै छै, लेकिन किछु अलग मतलब जे लोक सबके नीक लागै। आ हमरा सबके ई थीम रहल जे किछु भी करी तऽ एहन करी जे नवयुवक से लऽ कऽ जे हमरा से पैघ छथि या हमरा से छोट छै सबके नीक लागै, और एकटा प्रेरणा हुनका सबके सामने किछु बनै, ओहिसँ किछु ओसब सीखैत, हमरा हर गाना से किछु ने किछु सब प्रेरणा लैत, किछु सीखैत। हुनका सबके अगर 1% लोगो अगर किछु, तऽ हमसब बुझबै जे हमर सबके मेहनत सफल भेल। अखन अहाँके बहुत सारा अखन अलग अलग तरीका के लोरी और गीत सब जे छै Rajiv Ranjan music YouTube channel से मैक्सिमम होय वाला यऽ। जी जी जी। अरे वाह। तऽ हिनकर यूट्यूब चैनल के जे सब सब्सक्राइब नहि करने छियै, जाकर राजीव रंजन म्यूजिक यूट्यूब पर लिखियो, ओतऽ जाके सब्सक्राइब कऽ दियौ और हिनकर सब्सक्राइबर के बढ़ेबियो, कियाकि बहुत सुंदर गीत तऽ गबिते छथिन, बाकी सब तऽ अखन गप सब तऽ भइए रहल छै। राजीव भाई, एकटा आब मतलब अंकेशे भाई के फरमाइश लऽ रहल छै, ओ हमरा कमेंट करने छलै कनी देर पहिले कि कोनो दोसरो गीतकार के एकटा गीत सुना दियौ। अहाँ हुनका आब की सुनबऽ चाहै छियै? कहै छथिन कि हमर वाला नहि, कोनो दोसरो वाला। एकटा सैड सॉन्ग हमर किछु दिन पहिले आयल छलै। जी जी। शंकर देवराज म्यूजिक कए के कन्हैया जी के रचना रहै। जी जी। उठ तो जान जहिया तोहर डोलिया कहार गे, उठ तो जान जहिया तोहर डोलिया कहार गे, अर्थी हमर देखी है हटा का ओहार गे, हटा का ओहार गे, उठ तो जान जहिया तोहर डोलिया कहार गे। आओर एकटा रचना आओर सुनबऽ चाहब अहाँ सबके हम, रविन्द्र जी एकटा ई गीत माधव राय एंटरटेनमेंट पर हमर अछि, कोन नगर जाकऽ बैस गेलै मैया बेटा बेटा। इहो गीत जे छै से हमर कहि सकै छियै जनता सब लोक सब सुनै छै। नहीं हम जानी मागे किया तू रुसल छै, पाथर करेज कऽ कत तू बैसल छै, तोरा बिना लागौ मागे चारू दिस अन्हरिया, तोरा बिना लागौ मागे चारू दिस अन्हरिया, बेटा बेकल छौ मैं सुधी लेबे कहिया गे, बेटा बेकल छौ मैं सुधी लेबे कहिया। अरे वाह। शायद ओ हम जहाँ तक सुमित झा लिखने छथिन केने छी, सुमित भाई सब्सक्राइब कऽ देने छथिन। सुमिते एक्टिंग करने छथिन ने गीत में, शायद वएह सुमित छथिन बुझाइया। सुमित भाई स्वागत अछि अहूँके, ठीक छै। अहूँके काज पूरा मिथिला पसन्द कऽ रहल यऽ। अहाँके माही जी के जे जोड़ी एखन जे छै बहुत बढ़िआँ सँ, कियाकि हमरा एकटा शिकायत मैथिली मे रहै छलै कि खाली गीत निकलै छलै ओकर खाली अथी सिंगर के फोटो टा देखाइ दै छलै, वीडियो नहि आबै छलै। बहुत कलाकार से कहै छलै यार अहाँ सब अपन गीत मे वीडियो तऽ रहबाके चाही। और अहाँ सबके अयलाक के बाद एकटा शुरुआत भेलै और अहाँ सबके देख देख कऽ बहुत सारा यंग लड़का लड़की एक्टर एक्ट्रेस सब बनथिन और एक्ट करथिन। अपन मिथिला के लेल एकटा बहुत पॉजिटिव साइन छै जे हेबाक चाही। की राजीव भाई? जी जी बिल्कुल बिल्कुल जी। अखन जतेक आदमी जुड़लहुँ हँ, हम एको बेर शेयर करे के लेल नहि कहने छलहुँ, आब शेयर कऽ दियौ। अहाँ सबके हम कहने छलहुँ मोन बड लागत, ठीक छै राजीव भाई? ठीक छै। तऽ आब जे हिसाब से अहाँ देखै छियै कि चलू मैथिली मे एक आधटा गीत के गेलै मिलियंस में व्यू और बाकी 20,000 50,000 60,000 तक पहुंचे छै, और एक यूट्यूबर के हिसाब से अहाँ पता है रिवेन्यू नहीं के बराबर छै, तऽ लागत नहि ऊपर भऽ पाबै छै। फेर नहि मोन होइया कि चल भोजपुरिये लेल निकलि जाइ छी, कियाकि रितेश पांडे, पवन सिंह सबटा तऽ अहाँके आगुए स्टार्ट करने छलै। नहि, हमरा नहि भोजपुरी मे निकलैके मोन होइया, किया तऽ हम भोजपुरी छोड़ि के जे छै से मिथिला मे एलहुँ। अगर जी जी फेर वापस जाय के नहि मोन होइया कि चल भाई ओतहिए चलै छी तऽ पैसा छै, आदमी चिन्हत, एहन नहि माइंड मे? बिल्कुल, पैसा छै, पहचान छै और लाइक के रहबै कोनो भी चीज मे तऽ जाहिर सी बात छै हेतै। लेकिन हमरा मजा आयल मिथिला मैथिली, हमरा जे आशीर्वाद देलथि, जे स्नेह प्यार दए रहल छै। हमरा विद्यापति समारोह मे मौका भेटल नहि भेटल नहि कोनो बात, बाकी जनता पॉइंट। जी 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 बाकी जनता सबके जे हमरा स्नेह प्यार भेटै छै, बहुत मजा, बहुत हम खुश छी। एक्चुअली जे हिसाब से हम छोड़ि देने रहियै, कियाकि मतलब ई अपन एहि लाइन के कहि सकै छी त्यागि देने रहियै, किछु एहन भेल जे छै से हम छोड़िए देलियै। लेकिन फेर 6 साल 7 साल के बाद फेर से स्टार्ट केलहुँ नया जर्नी अपना मिथिला मे, और ओहिके बाद एहन सुन्दर आशीर्वाद देलथि मिथिलावासी सब, अब एहिके छोड़ि के जे छै से नहि जायके मोन होइया। काल्हिो अहाँके हम स्टेटस देखलहुँ, काल्हिो कतौ प्रोग्राम छै? काल्हि कतऽ प्रोग्राम छै अहाँके? सब गोटा जानऽ चाहै छथिन। हँ हँ काल्हि दरभंगा महोत्सव मे जे छै से हमरा पहिल बेर जे छै से आमंत्रण आयल हन, तऽ काल्हि दरभंगा महोत्सव मे जे छै से हम जा रहल छी। अरे अहाँ तहन तऽ गर्दा उड़ाइए देबै एहिमे जे गोरी हमर ई गीत चलतै कि नहि चलतै? बिल्कुल, ई गीत तऽ 110% कतौ भी जेबै एहि गीत के बिना जे छै से ई गीत अहाँके आइडेंटिटी कार्ड भऽ गेल हमरा हिसाब से। बिल्कुल बिल्कुल, हँ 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 एकदम सही कहै छी अपने। कियाकि काल्हि दरभंगा महोत्सव छै दरभंगा मे, जतेक आदमी दरभंगा से छी, आसपास से छी, सबसे अनुरोध कि काल्हि एक बेर पहुँचियौ, ठीक छै। और राजीव भाई के एतऽ तऽ बिना म्यूजिक के बात, एतऽ हमसब मेन बातचीत करै लए बैसल छी, बाकी गीत के आनंद जे छै ओतऽ जाके पहुँचियौ, राजीव भाई के नाम पर पहुँचियौ और तनिका चीयर करियौ और बहुत नीक लगतनि हिनको। और हमरा लागैया कि अपना सब जे एखन बात करली से बहुत एकटा पॉजिटिव मैसेज गेल हेतै पूरा मिथिला के अंदर, कियाकि हरेक मैथिल के इएह छै कि मिथिला मे नीक काज है, ठीक छै, नीक तरीका से काज है और ओकरा है छै काजो नीको भऽ रहल छै, नीक तरीको से भऽ रहल छै, लेकिन कोनो एहन प्लेटफॉर्म नहि छै जाहि पर आदमी देख सकै छै। एहिमे एकटा छोट छिन शुरुआत हम करने छी, ई मतलब ये सो स्पेशली मिथिला के बात कुंदन के साथ, ई अहाँके पर्सनली केहन लागैया? जी जी बहुत, हम जे छै से जेना अहाँ किछु देर पहिले कहने रही, सबसँ पहिले तऽ हमरा एक गर्व महसूस भऽ रहल अछि जे नानीके कहानी पेज पर हम आइ उपस्थित छी और एतेक लोकसँ हमरा आइ जोड़लहुँ, एहिके लेल बहुत बहुत आभार व्यक्त करै छी हम अपनेके। और एतेक दिनसँ जे छै से हम टाइम नहि दऽ पाबै छलहुँ, ओहिके लेल हम क्षमा सेहो चाहै छी। अरे नहि नहि, होइ छै, इएह तऽ अंडरस्टैंडिंग छै। और फेर मौका भेटतै, कोनो नया प्रोजेक्ट हेतै तऽ फेर एतऽ लाइव हेतै, ई पहिलुक बेर नहि छै, ई आब चलैत रहतै राजीव भाई, ई हम वादा करै छी। और एनाहिते जे छै से अहाँ सब जे छै से जे नव नव कलाकार छथिन, जे कलाकार छथिन हुनका बाकी जे छै से हम नहि कलाकार जे छथिन नव पुरान से हमरा मतलब नहि, हमरा कलाकार कलाकार कोनो भी इंडस्ट्री में ओ सही वे से मेहनत कर रहल छै। ई नहि कि पैसा लगेलहुँ, काल्हि गीत रिलीज कऽ देलहुँ, परसू मैसेज भेज देलहुँ भाईजी हमरा आनि लिअ, तऽ हम ओहन आदमी के हम बिल्कुल हम दूरी बनेने छी, दुआरे हम बदनामो बहुत ज्यादा छी मार्केट में एहिके लेल। हम एकटा चीज आओर देखै छी फेसबुक पर अक्सर देखै छी जे पेपर के कटिंग काटि के जे छै से सेहो अथी वाला चीज हम देखै छी। हमर पेपर कट मतलब हाँ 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 एकटा हाँ इहो हम जानऽ चाहै छी। हमरो अखन तक जे जे हिसाब से काज होइ छै सबके देखै छी पेपर में, भाय ओकर की प्रोसेस छै, पेपर में केना पहुँचबै अपना सब? ही ओ हुनका जे छै से हम पेपर के बाद हुनकर नाम हम जानै छी, अहीं नाम जानैत हेबै पेपर में देखलाक बादे, कटिंग देखलाक बाद। मतलब की होइ छै ई चीज हमरा समझ में नहि आबैया। ओ मीडिया वाला सब जे छै सुतल रहै छथिन, सुतल रहै छथिन, केओ आबै छथिन पेपर में हुनकर नाम छपिते जे छै से उठै छथिन, हमरा लागैया ना। बाकी और भी कलाकार छथिन, अगर अहाँके मतलब सपोर्ट करै, देखियौ की छै टांग घिचा, ई सब टांग घिचाय वाला बात भेलै। हमरा अहाँ मनोबल तोड़ल जाइ छै सर, लेकिन अहाँ ओहन के नाम नहि दियौ जे ओहि लायक नहि होय। हमर कहैके मतलब हमर नाम दे हम नहि चाहै छी, लेकिन ओहन के नाम नहि दियौ जे ओहि लायक नहि होय। ई सब की होइ छै जे इएह सब भेलै मतलब जे छै बढ़ावा देनाइ एक तरह से कहि सकै छियै कोनो भी चीज के। अहाँ एकटा सिंगर के नाम सुने नहि हेबै, पूजा के, जे बहुत वायरल भेल छलै बिग बॉस में, सेल्फी मैंने ले ली है, एहिना गबै छलै इएह टोन में, सुर छलै ने लाइ छलै, आ पूरा आदमी ओकरा यूट्यूब पर एहि दुआरे सर्च करै छलै कि की गाबि रहल छै, ओकर वीडियो मिलियंस में जा गेलै, ओ सुपरस्टार बनि गेलै। ठीक छै, गीतकार जब पत्रकार हुआ तऽ तखने संभव अछि। मैथिली अंकेश भाई लिख रहल छथिन, गीतकार यदि पत्रकार हुआ तखने संभव अछि। सही बात छै। जी हमर आवाज आबि रहल छै? बिल्कुल बिल्कुल, अहाँके आवाज हमरा आबि रहल, बीच में किछु नेटवर्क इशू भऽ गेल छलै। हाँ जी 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 सही बात छै। और एहिमे ई सब मनोबल तोड़नाइ भेलै। यदि जे चीज के देखै छियै कि एतऽ हम नहि, लेकिन ई नहि पहुँचबाक चाही, एकटा माइंड में भऽ जाइ छै भाय एहिसँ नीक नीक आदमी काज कऽ रहल छथिन, मिथिले मैथिली के बात करना रहै छै। एकटा जे हमरो पर्सनली कहि रहल छी, हमरा बहुत दुख होइया जहन ककरो देखै छियै स्टेज पर, ओ विद्यापति समारोह या कोनो भी समारोह, और ओकरा मतलब मोमेंटो भेटल, सील भेटल और पाग दुपट्टा भेटल, हमरा ओहि टाइम बहुत बुरा लागे। कहल जाइ छै मिथिला मैथिली के लेल समर्पित, लेकिन ओ समर्पित नहि छै, 5000 चंदा देने रहै छै। ठीक छै, और एतेक बुरा लागैया एहि सब चीज के, ई एतेक शो ऑफ के, और एहिके लेल हम की कही, मतलब हम तऽ वीडियोए बना सकै छी ने, बनबै छी, लोग गरियेबै फेर बनबै छी, हमर काजे इएह यऽ। और हम करने छी। और हम कहऽ चाहबै बीच में, हमर पापा सब कहै छलखिन रहए, एक्चुअली हम तऽ 2 साल से 3 साल से जे भी छै मिथिला मैथिली में जे जुड़लहुँ हन, तऽ हमरा विद्यापति समारोह सबमे मतलब ई रहै छलै नहि ओतऽ मतलब एहन एहन कलाकार, सौभाग्य वाला बात होइ छै ओहि स्टेज पर चढ़नाइ, सौभाग्य वाला, सब नहि चढ़ि सकै छलै। हमरा हम जे एक्सपेक्ट करै छलहुँ रहए जे ओहि स्टेज पर सब नहि चढ़ि सकै छथिन, लेकिन एहि बेर जे छै से हम संजोग से छलहुँ तऽ देखलहुँ मतलब सब चढ़लै ओहि स्टेज पर। तऽ हमरा आब एहन कोनो एक्सपेक्टेशन नहि यऽ जे नहि मिथिला मैथिली अथी स्टेज पर चढ़ि कऽ ओ वाला आब हमर अथी खतम भऽ गेल जे एतेक पैघ पैघ अहाँके आवाज कटि रहल यऽ भाई, अहाँके आवाज कटि रहल यऽ। कटैया? आब ठीक यऽ, आब ठीक यऽ। आवाज जाइया? जी आब जा रहल यऽ। जी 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 हाँ, तो हमरा मतलब कोनो एतराज नहि मिथिला में, हुनका सबके इच्छा, ओ सब मतलब जे चाहथिन से हेतै, आ कहियो ने कहियो ओ सब जरूर जे छै से जानथिन तऽ भए सकै छै। अरे चर्चा एहि दुआरे एकटा कमेंट एलै नरेंद्र जी के, सरकार बहुत कमेंट तऽ एखन 500 सौ आयल छै, किछु किछु कमेंट हम पढ़ि पाबै छियै। सरकार बहुत पोल खोलि देलियै यो, हमसब पोल खोले लग कसम खा रहल छी, हमसब कोनो प्लानिंगो नहि करने छी हमसब ई टॉपिक पर बात करबै, लेकिन ई फ्लो फ्लो में निकलि रहल छै, जे सच्चाई छै ओ निकलबे टा करतै, नहि निकलतै तऽ की फायदा छै तहन ई पेज बना कऽ। ठीक छै, और राजीव भाई एते गीत गबै छथिन तऽ हम सब के सच्चाइये बात करे के लेल आयल छी। हम तऽ देखियौ, हम तऽ नहि एनाउंसर छी, नहि हमरा गीत गेबाक, लेकिन हम एहि टॉपिक के किया बाजि रहल छी कि ओतऽ हम फील करै छी ओ बात के। हम एहन एहन आदमी के देखै छी प्राइज लैत या कोनो भी चीज लैत जे ओ डिजर्व नहि करै छै, ओकरा मिथिला मैथिली के नाम पर नहि बेचल जाय ने। ओकरा अहाँ ई लगा दियौ ने, एकटा प्रोग्राम करवा रहल छी दिल्ली में, सब मैथिल आबि कऽ देखू, ओकरा संगे अहाँ विद्यापति मंच जोड़ि रहल छियै, ओकरा संगे जे छै अहाँ कोनो कोनो मतलब मंच के नाम जोड़ि रहल छियै। एहि चीज पर तऽ हमेशा ऑब्जेक्शन करैत रहब। जी, अहाँके आवाज आबि रहल छै राजीव भाई? आवाज और अहाँके आब आवाज नहि रुकि गेल अछि। कनि कमेंट कर। अहाँके आवाज आबि रहल यऽ? जी जी जी। अहाँके हम देखो पाबि रहल गेल अछि। हँ, तऽ अहीं टा के पॉज देखाई देत, कियाकि सिस्टम पर हम तऽ देख रहल छियै कि वीडियो सही जा रहल छै। अहाँ सब लास्ट में जाइत जाइत आब अपन सब टाइमो पूरा भऽ गेलै हँ। ठीक छै, लास्ट में राजीव भाई, ठीक छै, अपन दर्शक के की कहऽ चाहै छी, एक बेर जरूर अहाँ किछु लाइन कहियौ एकटा एक बार। जी जी, दर्शक सबसँ हम जे छै से इएह निहोरा करबनि जे कोनो भी तरहके अगर कार्यक्रम, जेना अहाँ जनै छियै राजीव रंजन जीके प्रोग्राम बुकके लेल एहि नम्बर पर सम्पर्क करू। अगर कोनो तरहके अगर अहाँके लागै छै जे हम एहि कार्यक्रमके लायक छियै, तऽ हमरा एहि नम्बर पर कॉल करी आओर एक बेर जरूर बुलाबी। आओर कोनो त्रुटि भेल है पूरा लाइवमे तऽ क्षमा चाहै छी सब। नहि नहि, एकटा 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 एक मिनट और एक मिनट। लगन के टाइम आबि रहल छै, लगने मे बुक करता ने। आब तऽ भऽ गेलै दुर्गा पूजा, काली पूजा, लगन के लेल एकटा गीत अहाँ सुनेबै ने, जे एखन लगन अबै वाला छै। लास्ट मे एकटा तऽ बाबा के नचारी बंद करबे करबै। बिल्कुल बिल्कुल, बाबा के नचारी अपना सबके मिथिलांचल में जे छै से परंपरा छै। शुभ कार्य समापन बाबा के नचारी, समापन तऽ बाबा के नचारी से होइ छै। हाँ, एकटा लगन के किछु गीत सुना दियौ ने। जी जी जी, बिल्कुल। अहाँके वीडियो हम नहि बराबर, आवाजो कटै अछि अहाँके। हमर आवाज जाइए? हँ हँ, अहाँके आवाज आबि रहल यऽ। हेलो। हँ, अहाँके आवाज आबि रहल यऽ। अहाँके जी जी, एक्चुअली बहुत लेट भऽ गेलै हमरा लागैए, ताहि दुआरे पॉज अहाँके वीडियो होइए। ज्यादा देर अहाँके नेटवर्क हल्का सा। जी जी जी। जी जी, भऽ सकै छै नेटवर्क के वजह से। महादेव के गाना हम अहाँ सबके सुनबै छी, किया तऽ बीचमे आब एखन वीडियो सब पॉज हुअ लागलै। जी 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 जी, लास्ट में एकटा गीत के साथ खत्म करल जाय। जी जी जी, खुशबू अंशु जी के एकटा लिखल गीत, मधुबनी साइड में हमर ई गीत बाजैया। शरण में एलौं ना, अहि के शरण में एलौं ना, हाँ, शरण में एलौं ना, अहि के शरण में एलौं ना, सहल ने जाइए विपैत के भार, बाबा शरण में एलौं ना, सहल ने जाइए विपैत के भार, दानी शरण में एलौं ना, शरण में एलौं ना, अहि के शरण में एलौं ना, सहल ने जाइए विपैत के भार, बाबा शरण में एलौं ना। जी वाह, बहुत सुंदर। और ई वाह कही के लेल अंकेश भाई हमरा कमेंट करलक करलथि कि वाह कहियो कुंदन भाई। राजीव भाई, हमरा बहुत नीक लागल और हमरो ई 1 घंटा जे छै बहुत ही मतलब लागल कि एकटा अलग दुनिया में छी। दिल के बात हमहूँ हल्का करलहुँ, अहूँ के हमरा लागैया कि बहुत चीज कहलियै जैसे अहाँके बुझायल हैत कि चल ठीक छै। तऽ फेर कोनो नीक प्रोजेक्ट हेतै तऽ अहाँ वादा करियौ, अहाँ फेर एबे करबै नानी कहानी पेज पर। बिल्कुल बिल्कुल, जरूर जरूर, जे छै से अहाँ सब बस अपन स्नेह प्यार बनेने रहियौ, जरूर जे छै से एबै। जी, जय मिथिला, जय मैथिली। जय मिथिला, जय मिथिला, जय मैथिली। ई छलखिन राजीव भाई, हिनकर देल यऽ नंबर और लगन शुरुआत भऽ रहल यऽ। जतेक आदमी जुड़ल छी, किनको घर में शादी तादी छै तऽ नीक प्रोग्राम करेबाक तऽ राजीव भाई से संपर्क कऽ लिअ। और नानी कहानी पेज देखैत रहू। काल्हि 10 बजे म्यूजिकल भाई लोग जे घर घर पहचान बना चुकल छथि, हम से एकटा हुनकर बायोग्राफी बनेलहुँ हँ। हम कुंदन झा, नानी कहानी टीम और म्यूजिकल भाई लोग टीम मिल कऽ एकटा बहुत नीक काज छै जे अहाँ सबके काल्हि 10 बजे भोर के देखै लए भेटत। और अहाँ नीक से मिथिला के दर्शन करऽ चाहै छी, सिर्फ नानी कहानी पर पेज पर आबि जाउ, नीक क्वालिटी तरीका से करबैत रहब। और कनि हमरो यूट्यूब चैनल छै, डायरेक्ट नानी कहानी नाम से नहि भेटै छै, कियाकि किछु गड़बड़ी हम बनबैये कला मे कऽ देने छलियै। तऽ ओकरा सर्च मारू नानी के कहानी कुंदन झा, तऽ यूट्यूब पर आ जायत। प्लीज प्लीज सब गोटा सब्सक्राइब करू, राजीव रंजन झा म्यूजिक के सब्सक्राइब करू, डीजे गौतम यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू, कियाकि अंकेश भाई के यूट्यूब चैनल छै हुनका सब्सक्राइब करू, माही और सुमित के सेहो फॉलो करियौ, बहुत बढ़िया काज कऽ रहल छथि। लास्ट में सोनम जी जुड़लथि हँ, स्वागत अछि अहाँके। जतेक आदमी जुड़लहुँ जकर कमेंट हम नहि पढ़ि पेलहुँ, हम माफी चाहै छी, आब बैस कऽ पढ़ब, ठीक छै, सबके कमेंट। और फेर मिलै छी काल्हि 10 बजे वीडियो के माध्यम से, लाइवो हम अबैत रहब रेगुलर। और अगला सप्ताह एबै कि नहि एबै, कियाकि कनि हल्का से डर छै कि फ्राइडे के हमर पिताजी के बरखी छियनि, भऽ सकै छै अगला फ्राइडे गैप होइ, नहियो गैप भऽ सकै छै। ताबे के लेल लहर में ललकार हेतै, मिथिला के जय जयकार हेतै। शुभ रात्रि सब गोटा के।